साथी सब, यदि अहूँ सब फेसबुक चलबै छी तऽ जरूर अहाँ सब ध्यान देने होबै। यदि अहाँ सब विभिन्न एप्लीकेशन सब यूज करै छियै और जैसे अहाँ सब एप्लीकेशन लॉगिन करऽ बाजीमे अहाँ सब लॉगिन विथ फेसबुक के ऑप्शन में टच करै छियै और विभिन्न एप्लीकेशन सब में अपन जैसे फेसबुक से आईडी लॉगिन करै छी। तऽ साथी सब, एहि किसिम से जे है अहाँ सब आईडी से जे है विभिन्न एप्लीकेशन सब लॉगिन कैला के बाद में अहाँ सब कथी होइ, उ कंपनी सब उ एप्लीकेशन सब अहाँ के फेसबुक के इन्फॉर्मेशन सब और डाटा सब चोरा सके है और जे है अहाँ के फेसबुक सेहो हैक कऽ सके है। तऽ साथी सब, अहाँ सब आइ तकली कोन कोन एप्लीकेशन में अहाँ अपन फेसबुक आईडी से जे है लॉगिन कयने छी उहे आइ अहाँ सबके देखायब। और साथी सब, ओहि चीजके केना के अहाँ सब रिमूव करबै और जरूर रिमूव करऽके चाही ताकि आबऽ वाला दिन में अहाँ सबके फेसबुक इन्फॉर्मेशन सब चोरी नहीं होते और अहाँ के मोबाइल हैक नहीं होते। तऽ साथी सब, ई सब जानकारी लिए के लागि अहाँ के वीडियो के शुरू से लऽ के अंत तक जरूर देखऽ पड़तै। तऽ साथी सब, चलू वीडियो के प्रारंभ कऽ दै छी। लेकिन साथी सब, वीडियो शुरू करऽ से पहिने अहाँ सब मित्र सबमे एकटा अनुरोध छै कि अपना मातृभाषा के चैनल छै और वीडियो बनावे में बहुत मेहनत और समय लगला के कारण साथी सब वीडियो के लाइक बटन जोर से दबा देबै। तऽ साथी सब, चलू वीडियो के शुरू कऽ दै छी। तऽ साथी सब, सबसे पहिने अहाँके जाय पड़तै अपना फेसबुक अकाउंट में। तऽ साथी सब, अहाँ अपन फेसबुक में चलि जायब। ओहिके बाद में साथी सब, अहाँ सब फेसबुक में चलि गेला के बाद में पहिले देख छी तीन टा जे है धरसा देने है, जस्ट एहि पर एक बाजी टच कऽ देबै। ओहिके बाद में एले सी your profile के ऑप्शन पर एक बाजी जे है टच कऽ देबै। और ओहिके बाद में साथी सब, एले नीचा में देखबै तऽ अहाँ सब तीन टा जे है पॉइंट एले देख सकै छी। जस्ट एले कथी कऽ देबै, एक बाजी टच कऽ दियौ और नीचा में अहाँ सब व्यू प्राइवेसी शॉर्टकट के ऑप्शन पर चलि जाउ। ओहिके बाद में अहाँ सब एले नीचा में देखबै, एले नीचा एकरा करिते जेबै तऽ एक्सेस your information just एहिमे एक बाजी टच कऽ देबै। ओहिके बाद में साथ सब एले नीचा में अहाँ जे है देखबै एले वेबसाइट एंड एप्लीकेशन होते, नीचा में एले देख छी apps and website of Facebook, just कथी कऽ देबै एहिमे एक बाजी टच कऽ दियौ। और साथी सब, एहिमे टच कऽ देलाके बाद में एले एप्स एंड वेबसाइट के ऑप्शन यहाँ देख सकै छी, जस्ट एहिमे टच कऽ दियौ। ओहिके बाद में साथी सब, एहिले अहाँ सब देख सकै छी लॉगिन विथ फेसबुक। तऽ साथी सब, जस्ट एहिमे एक बाजी टच कऽ दियौ लॉगिन विथ फेसबुक में। और साथी सब, एहिले टच कऽ देलाके बाद में अहाँ सबके एहिले एक्टिव में जते भी एप्लीकेशन सब नीचा में देखायत उ सब एप्लीकेशन अहाँ सब लॉगिन कयने होबै अपन फेसबुक आईडी से। तऽ साथी सब, अहाँ सबके कोन कोन एप्लीकेशन में से अपन जे है लॉगिन आईडी फेसबुक के जे है रिमूव करऽ ला चाहै छी ओकरा सबके जे है रिमूव कऽ लू ताकि आबऽ वाला दिन में अहाँ के फेसबुक में कोनो समस्या नहीं होय। तेनाहिते एहिले देखै छी हमरो में जैसे पहिले बहुत एप्लीकेशन सब छलै, हम रिमूव कऽ के रखने छी ऑलरेडी। एहिले कतऽ रिमूव में जाइ छी तऽ एहिले देखै छी विभिन्न एप्लीकेशन सब हमहूँ जे है फेसबुक से लॉगिन कयने छली। तऽ साथी सब, अहाँ सब कोन कोन एप्लीकेशन में से जैसे अपन लॉगिन आईडी हटाबऽ ला चाहै छी फेसबुक के, ओहिकर जे है अहाँ सब जस्ट ओहि एप्लीकेशन में टच कऽ के रिमूव कऽ देबै तऽ अहाँ सबके जे है लॉगिन आईडी रिमूव भऽ जेतै ओहि एप्लीकेशन में से फेसबुक के। तऽ साथी सब, जरूर अहाँ सबके वीडियो बढ़िआँ लागल होतै। यदि साथी सब अहाँ सबके वीडियो बढ़िआँ लागलै तऽ लाइक शेयर और कमेंट जरूर कऽ देबै। और कोनो भी किसिमके समस्या है तऽ अहाँ सब जे है कमेंट बॉक्स में लिखू, ओहिके बारेमे हम वीडियो बनेबै। और चैनल में नया छै तऽ चैनल के नीचा में सब्सक्राइब कऽ लियौ और घंटी के बटन दबा दियौ ताकि नया नया वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहिले अहाँ तक पहुँचतै। धन्यवाद।